नीके छैया बलम दुपहरिया बितैला हो, नई झुलनी के छैया बलम दुपहरिया बितैला हो, अब बितैला दुपहरिया बितैला, नई झुलनी के छैया बलम दुपहरिया बितैला हो। केकर खेती है? खेती वाला सब हेबो न है। जाइ छी बथुआ तऽ कहीं तोड़ि लेबै एहिमे, लेकिन सरिसोके साग सब तते नीक नीक है, अभी खिच्चा खिच्चा साग बने वाला सब है। कोई हेबो न तऽ है कि नहि है कोई? तोड़ि लै छी जल्दी जल्दी आ जाके साग बना लेबै। बथुआ तऽ कहीं पर तोड़ि लेबै, तोड़ि कऽ ले जाइ छी अपना खेतीमे धऽ देबै आ ओन्नी से होतै तऽ तोड़ि लेबै बथुआ। ओढ़नी धनी जाती देख लेते तो कोन बुढ़वा जाइ छै ओने ओने जाइ छै जाइ। एते तोड़ लै छै कि काल्हि बना कऽ खबै साग आरो आर बाइयो खबै। बाप रे, सरसों के साग जे है भरि खेती। डंटी धऽ लै छै, डंटिए सुधा एना खिच्चा खिच्चा सब है। धऽ देतै दौड़ कऽ भागबै सीधे। अतै के ताले अतै के ताले हम भागि जेबै। देख ले ला सरसों जहिया से छिटलियै देखे ला नहीं गेलियै एको बेर। देखियौ बैगन तऽ फड़ल है, नमहर नमहर भऽ गेल है। कहबै मौगी के तोड़ि लेला तरुआ बनबै ला आ कनि चटनी पका के देत, गरम गरम रोटी आ बैगन के चटनी। आहा हा हा, जाइ छै खेत तरफ, उधरे देखबै सगतोड़नी सब घुसि जाइ है खेत में, गहूम के धांग दै है, सरसों के उखाड़ि दै है आ साग तोड़े के लऽ के चलि जाइ है। जाइ छै देखबै आ जकरा पकड़ि लेलियै खेत पर उहे खेत पर उठा उठा के बजारबै आ जे होतै से देखल जेतै। केस फौजदारी होतै, थाना कोर्ट कचहरी सब हम आ गेलै। तकर बाद हम ओकरा हम बपहिया से भेंट हम करा देबै। आँय बाप रे, के ने के छौरी हमरा खेत में साग तोड़े गे, के छा गे? गे बेटवा डाही के बेटी, रुक रुक तू आबे दे। आइ रे खेत में तोरा ओते पर हम खचारि देलियो तो हमरो नाम मंगला। रुक तू, आइ रुक तू, रुक। या ना, या ना। गे सैया डाही के बेटी, बेटवा डाही के बेटी, गे तोरा लाज ने होय हो, गे तोरा शरम ने होय हो? है, कथी के लाज शरम? गे तोर से के हो, गे तोर भतार के हो, गे तोहर यार के हो? हैं एते मेहनत से हम ओए, खाद केकरा बीज खेत लेली में केने साग तोड़ै छै तऽ तू गाड़ी देबुए ना? गे, साग तोड़ले हन पहिले देखा तऽ तो साग कथी तोड़ तोड़ पहिले कथी देखा तोड़लियै? देखा तू देखा। कहि देले तू हमरा साग के देखही रखने। देखही सबटा गोटू खा लेलकै छौरी। गे तोरा लाज ने होय हौ? हैं? तोरा ने लाज होइ छ, तोरा ने हमरा शरम होइ छ? उल्टे हैं? चोर कतवार तब के देखै डांटो। छै ना पुतोह धऽ कऽ थुरि दै छ बढ़ियां से। पुतहु है हमर तऽ थुरतै केकरा? कमा के खिबै छियै हम तऽ हमरा ने मारतै। तब देखै छै ना बाज नै दै छ, थुरि दै निकाल छ। हमरा खेती इहे से। चाल पर की? खेती से निकाल सबटा के फेंक देबो साग के, एकोटा साग नहि के- रहऽ देबो। बुढ़बा एकोटा के साग के फेंकबै। बाप रे, साग के फेंकबै। साग के बाप फेंकबै। रे, की बुझै छै? बाप रे, अब छौरी जैसे लोग सब हो, बाप रे मार देलक गे छौरी गई गबर जा, बाप रे बाप रे। आहा! की बुझै छै बाप तोरा? रे। तखन से गाड़ी देने है। गे छौरी तू हमरा मारबी, हमरा तू मारबी? तू हमरा से जीत जेबी बुढ़बा। हमरा तू मारबी? तोरा हम बाप से भेंट करा देब। बुढ़बा, तू हमरा से जीत रही, तू हमरा से जीत रही। बाप रे बाप रे बाप रे बाप रे बाप रे बाप रे। की भऽ गेलै रे? की भऽ गेलै रे? बाप रे। बोल, मारिए देबो। की भऽ गेलै हो? रे सरवा, टुकुर टुकुर मुँह तकै छै, बाप के मारि देलको। कहै छै की भेल? मार रे छौरी के रे, मार रे। मुँह की तकै छै ए छौरी के रे? हो बा हो, हिनका से प्यार करै छियै हो। की कहले? प्यार करै छी? हाँ। रे ई छौरी से प्यार करै छै जे तोरा बाप के उठा उठा के बाजार लगौ ए, डा है गलत हो भाई, छोड़ी नहीं तोरे देखी, साथ। सरबा हम गलत छियै रे। हाँ, आँय? जानै छै कते तोहर गलत? बेटा। ई छौरी के लिए तू बापो के बदनाम करै छी। देखी पूरा सरसों खा लेलकै खेत में के आ गहूम के धंगी धंगी कऽ अभी देलकै। बात कह तू ही ना हमरा कहली कि हमरा खेती में जाकर साग तोड़ ली है। हाँ। आँय? तो तोड़ लेली साग त की भ गेलै? कुछो नहीं। तोरा से प्यार करे छै, तू हमर दूल्हा छी, हमर ससुर तोड़ लेला अपना खेत में त की भ गे गेलै? तोरा कल मुही तोरा कहियो हम घर के बहू ने बना सकै छियौ गे। पुतहु बनैहे। नहीं पुतहु हम बनेबौ, तोरा एहन छौरी के नहीं बनेबौ जे हमरा करेजा पर चढ़ के तू हमरा करेजा के तोड़ अच्छा हम देले। नहीं चिन्हलियो ह त हाँ, गलती हाँ, भ गेलो ह। तू हमरा हाँ, गाली दे त तोरा मार ले बदला सद गेलै। नहीं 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 हम रे छोरा अभी से कटिस कर। नहीं नहीं कटिस कर। नहीं, एकरा से प्यार करे छी ना। प्यार करे छै, प्यार के भूत हम तोरा उतारि हम दै छौ। एकरा से भूत हम तोरा उखाड़ दै छौ, प्यार के भूत हम तोरा छोड़ा देबौ। प्यार के भूत एता बाप के मारलकै जे कोनो टेंशन नहीं है, प्यार के भूत देने है। रे कथी है छोरी में, कथी है? बहुत सुंदर है हो। इहो से नीक तोरा हम कह देबो धूमधाम से ए, डीजे बाप रे बाजा बाप। बारात के साथ। तोरा मुंह पर केनो कनिया देता छोड़ देता। हाँ। तब हम नहीं छे जे रह जबै। चल निकल हमरा खेत से, खेत से निकल। ए, आ नहीं बाप निकलते के हो। कहते गाली नहीं दिए लेल, तोहर खेती त हमरो खेती भेलै। देखी रे, देखी डूब के मर जो। तोरा गलती कलियो कि तोरा ऐसन कुपातर के हम जन्म देलिए। बेटा के सामने बाप के त पिटाई भ रहल है, बेटा टुकुर टुकुर तकै। अब बाप केन केन गाली देलकै से नहीं कहै छै कि हम केन केन गाली देलियै या। गाली देतै लोग केकरो तब कोई पिटबे ना करतै। ए, जा जा तू साग तोड़े लग जा। जो सार तू कुपातरे भ गेला, जो लुटा दही। हमर त 4 दिन के जिंदगी है, ने कल त भगवान घर चलिए जाब। लुटा दे, लुटा दे तोरे सबके लान हम अर जे छलियो संपत्ति ला। जोगे छौ जो प्यार मोहब्बत कर, जे कर के से कर, हम चलियो। लुटा दे पूरा गहूम के चरवा दीही, महींस खोलवा दी, ढाकर से ढुकवा दीही। बाप रे बुढ़वा भाग गेलै, लाठी छोड़ देलकै। हो लाठी ना लाहू। चल हमरा साग तोड़ दे, बुझली ना? चलू। अहाँ के बाप लेकिन बड खराब। हाँ बहुत खराब है, मुंह मारे के आदत है। चलू साग तोड़ दे। देखियो तो केना हमरा साग के छीट देलकै या। दे उठा कर। सब तोड़ने छलै कहाँ से आके, बड खराब बुढ़वा ई। एकदम बुढ़वा बहुत बेकार आदमी है। बियाह करे तो उठा उठा पटकबे, अगर आदत नहीं सुधारलक त एकदम कहि देबै। टंगरी तोड़ देब। हाँ, देख। ठीक है, जाइ छी त। जाई। हाँ, जाओ। जाओ। कल काल भेटे आयब की? हाँ, यही तुम। एहि ठुम? हाँ। एहिया नहीं आयब, चल कहीं मार्केट घूमे। हाँ। ठीक है, जाइ छी। नहीं, और साग तोड़ लू ना। आम नहीं तोड़बै, हम नहीं, अकेले तोड़ लू, छी। हमहूँ तोड़ दै छी। नहीं बुझलियै, हमर माय गेलै मौसी एतऽ, त अकेले कते खबैते लागी। आ काल्हि परसू आयब ना त फेर तोड़ देब की? ठीक है। ठीक है, जाइ छी, बाय। बाय। यो, जाइ कतऽ छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? ठीके कहै छथिन। अगर नया नया मैथिली कॉमेडी वीडियो देखबा के है तखने झटसन मैथिली टॉनिक यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। और हाँ, कमेंट करना नहीं भूलब। बाय।